मिथिलावासी के लिए बहुत ही अभूतपूर्व छै। ताहि दुआरे एहि पर्व के शुभ अवसर पर, कोजेगरा शरद पूर्णिमा के शुभ अवसर पर हम अपना तरफ से अहाँ सबके बहुत बहुत बधाई और शुभकामना दै छी। सबसे पहले हम आयोजन समिति के प्रति कृतज्ञता व्यक्त करै छी जे हमरा एहन सुअवसर अहाँ सब देलहुँ जे एहिठाम आबिके ई मान और सम्मान हमरा प्राप्त भेल, जेकरा लिए हम अहाँके अहाँ सबके आभारी छी जे ई मौका हमरा अहाँ सब देलहुँ। निश्चित रूप से कोजगरा पर्व और एकर चर्चा हम सब बचपन से देखैत एलहुँ, सुनैत एलहुँ और हमरा सबके लिए, मिथिलावासी के लिए बहुत ही महत्वपूर्ण पर्व, खुशनुमा पर्व। एकरा हम सब काफी उत्सुकता से, उत्साह से मनाबैत एलहुँ हैं। एकर मात्र एके कारण जे ई शरद पूर्णिमा के दिन जे हमरा सबके अभी तक अपना पूर्वज से या आध्यात्मिक के तौर पर जे कोनो ग्रंथ से जे एकरा बारे में कोनो तरह के हमरा सबके जे प्राप्त भेल कि एकर की महत्व छै, तऽ एहि दिन हमसब इएह बुझै छी जे समुद्र मंथन के बाद माँ लक्ष्मी के अवतरण पृथ्वी पर एहि दिन भेल रहे आ उनका जे सब पूजलथि ओ मान सम्मान प्रतिष्ठा तऽ पेबे केलथि, धन धान भी प्राप्त केलथि। तऽ इएह महत्व एहि पर्व के छै जे आइ के दिन माँ लक्ष्मी के पूजा हमसब मन से तन से करै छी तऽ माँ लक्ष्मी के आशीर्वाद हमरा प्राप्त होइए और ओहिसँ हमर समाज के, हमर परिवार के व्यक्तिगत रूप से उन्नति होइए, सामाजिक प्रतिष्ठा बढ़ैए। एहि दुआरे हमसब एहि पर्व के बहुत ही हंसी खुशी से मनाबै छी और एकरा साथ अपना सबके मिथिला संस्कृति में नव दंपत्ति भी आइ के दिन एक नया जीवन शुरू करे के भी संकल्प लैए। जे नव दंपति मिथिला में एहिबेर जिनकर शादी भेल हेतनि, हुनका यहाँ ई पर्व उत्साह के रूप में, त्योहार के रूप में मनायल जाइए। तऽ इएह एकर महत्व छै। हम सब मिलके आइ माँ लक्ष्मी के आशीर्वाद प्राप्त करे ले हुनकर प्रति जे हमरा सबके पूजा के विधि छै तऽ करिते छी, अपना समाज के आगे बढ़ावे के लिए, शांति पूर्वक समाज के विकास हुए, विद्या के जे छै से हमरा सबहक विकास हुए, हमरा बच्चा के सद्बुद्धि मिले, धन संपत्ति से सराबोर हुए, यह कामना करैत माँ लक्ष्मी से फिर से हम अहाँ सबके उपस्थित सब जन के अपना तरफ से बहुत बहुत बधाई और शुभकामना दैत अपन बात